तोहर माय जे मरलो तऽ हम वचन देने छलहुँ से कोनो प्रकारके तोरा दिक्कत नहि हेतौ हँसा खेला कऽ पोसबो पालबो आ तूहो तेहन अभागल छे कखनो साइकिलके तोड़े लगै छी तऽ कहै छी हवा भराए कखनो घरमे आगि लगबै छी तऽ कहै छी हैया हम मेलामे झूला झुलबै झूला झुलबै कखनो गाछपर कूदि गाछपर चढ़ि कऽ कूदय लगै छी कहै छी पोखरिमे छी हम माछ मारब अब तू सोची तू कन्ना रहबी हम कतहु निकलै छी तऽ तोरे पर चिन्ता रहै एखन से हमर बेटी की करैत हैत घर पर नहि करैत हैत अब नहीं तू तो तलबो दा देख बेटी सही से रह अपना घर में कोनो काम नहीं कोनो काम करते रह ई उल्टा फुलटा वाला काम नहीं कर बुझल ताकि तू ठीक रहबह तब ने तोरो शादी विवाह कऽ देबह तू अपना ससुरारि बसबह आँय ठीक है तो हम आबै छी आ बथान देख के भैंसी बाबू सब हमरा ला बाली लेने आई है नीने बा नीने बा तोरा ला बाली करी हाँ आ आ झिलिए लेने आई है नीने बो सब नीने बो सब बुझलियै हम भैंसी के कनी देख लै छियै थैर सबमे गोबर एक मोट कऽ दै कन भैंसी जल्दी थे आइया हम तो पहला तो तुम्हें बाली थे अच्छा नीने बो तू कतौ नहि जइया अंगना से बुझले नहीं तो हम हाँ। तो नहीं तो हम थाली में लगा ही पर बैठले ते बैठले लगती हाँ फुसला के कोई कुछ खिया देतो जोहर माउर बुझले हाँ हम ककरा लऽ के रहब आब आँय हाँ नहीं तो हम तो तो हम नहीं तो नहीं जाते हम तो नहीं तो हम नहीं तो लगा दै छियौ साइकिल बुझले हाँ बाबू ओइ पर लगा दो आप नहीं तोलबो आ हम नहीं तोलबो बाबू तोल तो या ती नहीं तोलेला जाइ छियौ दाइ तो डाल दी आई है ठीक है आ हमार बाबू बाली लता है झिल्ली लता है तो दूध बाली खावे हमार बाबू दाई था बदल तो फोफियो लबैत लाई तो फोफी भुलाइए देलिए अच्छा दूसरा दिन कहबै चुनालाल काका चुनालाल काका बाबू नहीं हो की अंगना में बुधनी हाँ तू ते खाओ हम मंगला छे तोर बाबू नहीं अंगना में ना हमर बाबू देले ना हमरा ला बाली लावे तो ना तो की खाई तू बाबू के बड़ी लावे ले हाँ कोई कता नहीं हगना में आई बुझाई बतही अकेले हगना में आई किया ने एकरा बतही के फायदा उठायल जाए आ लऽ जाइ छै एकरा पकड़ि के साइड में एकरा साथ कुछो करबै तऽ ई थोड़ी कुछो बुझतै जे हमरा साथ की करे है ई तऽ खुदे पागल है बताह है आ एकर बाबुओ के कोनो बात पता नहीं चलतै कहबै तऽ कहतै झूठे बोले पागल है। एकरा बात पर कोई विश्वासो नहीं करतै सुन ना ये बतही हाँ हमरा बथी तेरा तो है तो वो हम बथी थी नहीं तू बड़ चिकन छा सुन ना हाँ चलबी मेला घूमे ला हमरा साथे मेला झुमेला हाँ मेला झुमेला तो हमरा बहुत मन लगैत है चल ना तोरा मेला हम घुमेबो तू जे जे कहबी से से हम तोरा खिएबो हो ताता हाँ। लेकिन हमरा बाबू पैसा नहीं देते ये पैसा हम देबो ना तू जे जे खेबी सब पैसा तू हम हमरा एगो पैसा देबू हाँ तो तो हम पूरा मेला घूमबैती हाँ तो चल अहे ऊपर वाला तो झुलुआ होतै तब हाँ हम हाँ ऊपर का झूला जे रहे है सेहो सब हम अब झूलेबो हमरा ताने में तो तीन दिया थी अब मोतिया तीन दिया मोती टूट देले हमरा जे जे तू कहबी से से हम कीन देबो कोनो चीज के तोरा दिक्कत नहीं देबो चल हमरा चल तो मेला मेला घूमे। तुम्हें बहुत हाँ, मन चल ना लगै चल छै। ना चल तला जल्दी तला ती हमरा थप्पड़ तीन देबू ना हाँ सब कुछ कीन देबो तू चल ना हाँ। जी बुधनी बुधनी चा गई बुधनी गई सुति रहला गई कतौ नहि आवाज नहि एको रत्ती सुनै छी बुधनी एहि घरमे देखिए बुधनी छै गई कतौ नहि है कहाँ घर आरमे तऽ नहि है बेटी बेटी कहाँ जा गई बाप रे कतऽ चलि गेल ग बुधनी बुधनी कतौ अलबटी भागि नहि जाय कतौ चलि जेतै तऽ कतऽ हम ढूँढैत रहबै अकेले आय बाप रे गै बुधनी गै बेटी बुधनी गै ओना तऽ नहि भेटत असगर कतऽ ढूँढैत रहब सबसँ बढ़िआँ हम दरोगा बाबूके फोन करै छियै ढोरबा दरोगा बाबूके फोन करै छियै मोबाइल लए हेलो। दरोगा बाबू यौ। हाँ हाँ। यौ कतऽ छी सरकार? कहाँ छी सरकार, थाना पर छी कि कतऽ रहा? कहलू कि हमर अलबटी बेटी नहि छल। हाँ हाँ बताइए। हाँ। की भेल यौ? यौ घर से कतऽ दून ने कतऽ दून चलि गेलै, अभी नहि मिल रहल है कतौ। आइ रे बात, कतऽ गेल होतै यौ? यौ पता नहि, एक तऽ उल बटा है अपने, आ उ कतौ चलिओ जेतै, कोइ फुसला के राखिओ लेतै तऽ हम बेरा भेटत, अकेले छी हम घरमे। अच्छा ठीक है, आ रहलियै हम। यौ सरकार कनि जल्दी आउ, हमरा खोजैमे मदद करू कनि। ठीक है ठीक है, आ रहलियै। कहाँ गेल हेतै, नहि गेल हेतै, अगर ठेकानी हम कतऽ तक जाउ? दरोगो बाबू। हाँ हाँ कहू, एलू यौ? हाँ हाँ आबि गेलहुँ। यौ सरकार कनि हमरा बेटीके ढूँढि दिअ, ताकि दिअ कनि। आइयो अहाँके बताइ बेटी आखिर गेलै कतऽ? हैं, ओकरा तऽ अंगने घरमे रहबाक चाही। एक तऽ हम कतहु जाइ नहि छी बाहर भीतर, कतहु जा जाइ छी कि कखनो ओ सामान तोड़े लगल, कखनो ओ सामान तोड़े लगल। आखिर जा कहाँ सकैया से नहि आइ जानि। गेलहुँ हम कनि बथन्ना घर भैंसी सबके देखभाल करै लए, ततबे कालमे ओ कतऽ निकलि गेलै, नहि निकलि गेलै, कोनो ठीक नहि। अच्छा अहाँके अंगनामे कोइ आबितो जाबितो रहैया आदमी सब? नहि, से तऽ नहि आबैत रहै जल्दी। केकरो पर सबको बुझाइ है? नहि, हमरा तऽ शक नहि ककरो पर बुझाइ है। एगो हमरा उ भतीजा लगतै, मंगला नाम है कन, बुझलू? हाँ हाँ। उएह आबैत रहै कन अंगना घर। शॉर्टकट रास्ता दने ले चलै छौ तोरा। टाटा खबै हो। एनिया न। हाँ। बैस ता, बैस। जमाई जमाई। बैस। हाँ। कहलू की, हाँ। मेला घूमे तऽ जेबे करबै। तो तोरा में जल्दी। अभी नहीं जेबै, अभी मेला वाला सब थोड़ी एकोटा होतै, टाइम होतै तब मेला वाला सब एते मेला लगाबै ले। आलू लाइक होते तब बताए। हाँ, कहीं टाइम होतै तब 4-5 बजे मेला लगै है। हाँ। सुन न। हाँ। कनी दुपट्टा हटाही न, ओढ़नी खोलही न। तैला? खोलही न, मतलब नीक लगतै, खोलही न, अच्छा लगतौ। ओने नहीं अच्छा लगते ना? नहीं, खोलही न। तो हम खोल देते हैं, ठीक? हाँ, ला। ला। तोल तोला लग देलू। रखने रहै छियौ हम। एगो बात कहियौ? हाँ तो। तू गुड्डा गुड्डी वाला खेल खेलने छी? हाँ दिमाग दिवा अच्छी वाला तनिया बलवा वाला। हाँ? हम तो बहुते खेलने छियै, अभी हम बना के खेले छियै दूध तनिया दूध दूध बलवा ऐ दूध एगो बउआ बनेने छियै। आरो कथी सब खेलने छी? उहे था आलू आलू तित तित खेलने छियै, आलू तलवा लुत्ती खेलने छियै, बहुते चीज, बहुते दाल भात सब खेलने छियै, सब सब हमरा खिलबै छै। हाँ। सुन न। हाँ तो। तऽ हम सोचै छियै कि दुनू आदमी गुड्डा गुड्डी वाला खेले दै छियै, गुड्डा गुड्डी के दुनू के बियाह होइ है। हाँ, हाँ। बियाह होइ है तऽ फेर सोहाग रात मनबै है। हाँ। करतबै न? हाँ। तऽ हम चाहै छी कि दुनू आदमी गुड्डा गुड्डी वाला खेल की। तऽ कथी ना तोरा तू ओना नहि करै छी, गुड्डा गुड्डी वाला दुनू खेल खेलबै आ तब दुनू दिमाग- गोटा जे है सोहाग रात मनेबै, जेना जेना गुड्डा गुडिया के करे तेना तेना करबै। तू नहि डरो, घबरो नहि, रुक ना, नहि कुछो करबो, जेना गुड्डा गुड्डी खेले ने तेनाहिते खेलबै गुड्डा गुड्डी के। तो मने आ दवाई आ तो खोलो ना। चोटा कहीं करे ए चुना रे बाबू। हाँ कहू दरोगा साहब। एकरे यहाँ भतीजा कहै छलियै। हाँ यौ। हैं? रे हरामी रे, तोरा देखियौ, कते हम देखियौ। मानै छलियौ, अपन मानलियौ आ तू एहन करम केला आँय? तू जे बच्चा खतै लड़की के फायदा उठाबै छी, बच्चा खतै लड़की के तू फायदा उठाबै छी ने। जा, जा। खाना में जे तोरा रखबो ने एक सब चीज आ 10 दिन तब पता ठीक लगतौ। छै ने? हमरा तऽ फटकै छलै तऽ नित्ता में कहै छलै दुलिया दुलिया खेल ना, दुलिया दुग्गा दूधी वाला। गुलिया गुलिया? हाँ। यानी गुड्डा गुड़िया के खेल कहै छलौ खेले ला, बुझियौ तऽ। देख लियौ दरोगा साहब। एकरे सन सन लड़का सबके है गांव घर में रिश्ता सब चीज खत्म कर दै है। क्या मैं है, क्या बहन है, क्या फनामा है, सब तू भूल जाइ छी तू। दरोगा जी, हम नहि बुझलियै कि ई तऽ सारी बताय खताय है, कुछो नहीं बुझै है आ तकरा तू फुसला के गलत कमरा चल छले। मेरा गलत काम नहीं दरोगा जी, हम नहीं बुझलियै। बंदूक के हुर से हाथ तोड़ देबो हम। सुना लाल जी, देख दरोगा लेलियै। साहब, अहाँ एकरा लऽ जाउ, हमरा बेटी के साथ एना केलक आइ। आ यहाँ भरोसा वाला पर कहै छलै हमर भतीजा है सारी गुड़ा लगा दै है। चाचा, हमरा से गलती भऽ गेलै, हम हवस में आके ना करे लगलिए, बुझलहुँ? कम से कम बुझती ना, अपन घर के अपन खानदान के है। हम की जाने गेलै, हम कहलियै ताय बताए ताहि दुआरे, की बुझलहुँ? कहीं कमलवा ताय बताए के तू फायदा उठबै चली ना। हमरा से गलती हो गेलै चाचा, हमरा माफ कर दम। ए चल थाना, चल थाना। जब तोरा हैंडल होता लगता ना सरकारी आ बंदूक का बट से पीछा से, तब तोरा पता लगता।